पर से चाहे छी जे सवेरे सकाल घर जाओ से फेन हमरा लेट भ गेल आइ, फेन घर पर जाय में लेट भ गेल आइ। कहाँ छियै? आँख में कथी भेल यऽ? की भेल से सुतल छियै? हाँ नहीं कथू। की भेल बाजू ने? नहीं कथू भेलै, कथी होतै? कोन सामान नहीं है घर में? अहाँ कथी लऽ कहलियै यऽ? अनलियै अखन तक किछो नहि। किछो नहि अनलियै ना? ना। तऽ घर में जब कुछो नहीं है, कुछो नहीं अनलियै यऽ, तऽ कथी हम बनेब खाय पिए ला? कथी बना के दू ठूसे ला हम? तऽ सोयाबीन आनि दू। मारब मर्दबा उठा के सोयाबीन के फेंक देब हम, कहना सोयाबीन आनि दू। कहल कहै छै कथी छियै? आँय कथी छियै? सब दिन कहना सोयाबीन आलू खेतै, सोयाबीन आलू खेतै, बड ई चतर बना के भागल से कि हम तब कथी खेबै? तऽ कथी खेबै? हम खेबै मुर्गा के मांस। चुपचाप लऽ के आबो जाओ। मुर्गा के मांस? हाँ लऽ के आबो, लऽ के आबि अगर चिकन तबे खाना बनतै, नहीं तऽ नहीं बनायब हम। सुन लो हमर बात कान खोल के। किया सब्जी खाय में की लागै या? मुर्गा के मांस खाइ छी? नहीं खाइ छी हम सब्जी। जे कथी गाय माल छी सब दिन साग सब्जी खाओ? गाय माल छी हम? सब दिन हवा के छै मुर्गा के। सब दिन कहना बड़ी आनि के दै है, कहल सब दिन नहीं दै छी, एक दिन नहीं के बेटा तू बजे कहि दै छी आनि के देब तऽ बना के खायब, खाय ला देब ना, नहीं देबै तऽ हम नहीं बनायब। ओहने रहब भुखले टटाइत रहब। हम नहीं टटाइत रहब, अहूँ नहि टटायब। हमरा किया? हम तऽ अमरो खा लेब। हम किया टटायब? अमरो खा लेब। हम किया टटायब? अहाँ टटायब, हम नहि टटायब। हम नहि छी ओतऽ झखै वाली। आब सब सामान लै छी, सैतै छी आ चल जाइ छी हम नैहर। चल जाइ छी हम, सब सामान सैत लै छी अपन आ लऽ कऽ चलि जाइ छी हम नैहर। देखै छी कतऽ कथी करै छी अहाँ। ई तमसा गेल हँ, देखिए की करैया घर में। कथी सैतै छियै एहिमे? कपड़ा लत्ता अपन। कतऽ भी विचार छै जाइके? अपन नैहर। अहाँ कहै छियै 400 मे हम कते हम की करि देब? मेंटेनेंस 400 रुपया कमाइ छी से हमरा उ सब कुछो नहि बुझै के यऽ। हमरा भी तऽ पार लागत डेली देनाइ मुर्गा अथी तेनाइ। नहीं पार लागत नहीं तऽ कोई बात नहीं ना, रहू अकेले टांग पसार के तब नहीं हमर जोरा सीधा पड़त। कथी रहू अकेले नहीं जा देब अकेले। हे कह दै छी हाथ छोड़ू हमर, छोड़ू हाथ। कहै छै रुकै ला ने, पहिले बतिया लिअ पहिले। कथी बतिया? कथी बतिया? बतिया ला भाई के जा दे। जेबै तऽ कथी करबै? हमर नाम के छै नहि। हां बड़ नाम वाला आयल हम, बड़ नाम वाला नहि छी। भाई के फोन करै छी हम आ कहै छी सब बात आ कहबै आब ल चल हमरा। देखी ना तू तोरा टांग पसार के जब हम जे चल जेबो ना तब नहीं होतो पैसा खर्चा आ तब नहीं खाए माछ मांस, मुंह में सुइया डोला के सीले मुंह के, तब एक रुपया खर्चा नहीं होतो। अहाँ जते हमरा नहीं आ मोन चचकसी ई मुर्गे खाओ खाली। हमरा भाई के सब्जियो हवा बड़ कना सब्जी मुर्गा आनि के दे। हेलो हेलो भैया गोर लगै छियो। दाय फफी। हां की भेलौ? की भेल? कहले तू हमर सासुर आब। तोरा सासुर? हां गे एकाएक कथी है तोरा सासुर में? हम अयबो तऽ तै दुआरे। अतऽ आबै ला तू चाहै छी? हां। तऽ लेमान के कहू ना, लेमान आबि जेता लऽ के। उ नहीं दऽ जेता, उ नहीं दऽ जेता, ओकर पैसा खर्चा भऽ जेतै। चुपचाप भैया तू आब, बहुत जरूरी बात छै। आ लेमाने के कह टेम्पू भाड़ा कने तो तू आब। नहीं बता भाई के चल लेबा कतौ बुझा। हां गे झगड़ा झांटी भेल दुनू प्राणी में? हां मर्द में रोज रोज के नाटक है, के लड़ाई के रोज रोज के नाटक। बुझा अब दिन अब दिन नाटक है कब के कर। आब भैया जल्दी। गे गे एकाएक जे तू कहै छी। हां हम कुछो नहीं सुनबो, तू आइबा कि नहीं आइबा से अतबे खाली कहि द। आ देख फेर खिसिया नहीं, हम आबि रहल छियो तू खिसिया लगला किया? हां तऽ एबै नहीं। हां तऽ रखै चल जल्दी आब। ठीक छै राख। अब दिन रहिए तब ता चारू टांग हाथ चित भग पसार कर रहिए, रहिए पसार कना लऽ जाइ छै से हमरा देखबाक या। कथी देखबी? कना लऽ जाइ छै? कथी देखबी? ककर बात मानै छै से देखबो। भले आब दिन भए के आब दोसर मौगी रहितौ ना तऽ छाती के बाती तोड़ि दितौ। ए हमरा तोड़ि दै छै आ जते हम बर्दाश्त करै छी ओते तू हमरा पजने जाइ छै, पजने जाइ छै। ने एकटा साड़ी कीन के दे है, ने चूड़ी कीन के दे है, ने खाय वाला दे है कीन के। ई दोसर साड़ी वाला छै, दोसर सबटा हमर नैहर के। हां हां दे दे सब हमर नैहर के। भाग जो बाकी आग लगल तोरा पैसा में, आग लगल तोरा घर में, तोरा लागो के तोरा में, तोरा भाई के लागो। आब देख खाली तू भैया के आ के रहल देखै छी तोरा घर में। जइबो मर्दवा हम अपन नैहर हां तो घुरि के नहीं एबो, ओहो देख लिए नहीं एबो। देख लो तो आप भैया के कितना ताकत छुटल ल जाइ छौ। देख ले ना, आब दे ने देख लेबो ना। आब दे आब बेरी बेरी मेहमानमा हमरा बहिन के मारे पीटे या झगड़ा झगड़ी करैया। हां केने गेल दाय? हां गे केने छै? हाय लमान भैया अहाँ किया बेरे बेरे अहाँ हमरा बहिन के मारै छी? किया झगड़ा झांटी करै छी? ई तऽ साफ घिनौन ये। है कथी के मानै छै? कथी के कथी नहि घिनाउ? फेर बेसी बाजू नहि। ओ दादा नहि बाजू, अब जे साथ फटल छै। कथी बात बुझियौ? खाना कबै नहि। हमर बहिन जे हक पुतर भऽ के कानै छै कि उ ओकरा कोइ नहि, ओकरा कोइ नहि यौ। एकर बात नहि सुना, चल हम जाय। ओकरा नहि लाने सब मरि गेलै। हां जे अहाँ एहन एहन बात बाजैत रहै छी, कनबैत रहै छी हमरा बहिन प्रति। ओ डेली कहते मुर्गा आ माछली सब कतऽ से लेबै? हाय तऽ बौ के लिए कथी ले? के लिए कथी ले? अहाँ मुर्गा माछ नहि खिया सकै छियै। डेली छियै ये। तोरा कहब दह चारि ले थूक, एकरा दह चारि ले थूक। तू चुप रह ना, अखन हम आयल छै ने फरिया के जेबै हम। जा के ओ की मन में ये? हाय की मन में? पर परिवार जे मांगतै ओकरा पूरा नहि कऽ सकै छी अहाँ। हमरा जतनी जुटतै ततनी हम देबै। गोदी हम सिक्का नहि चढ़ा देबै ओकरा। हाय चुप चुप की? हाय चुप, बात नहि बेसी बात नहि बनत। हमरो तऽ बहू है, हमरो तऽ बहू है। अहाँ गुलाब बनल छै बहू के, हम नहि बनबै गुलाब। जखन मांगे है कन पाउडर तऽ पाउडर आनि के दै छियै, क्रीम मांगे क्रीम आनि के दै छियै। हाय हाय हँ तऽ दियौ। लिपस्टिक मांगे लिपस्टिक आनि के दै छियै। अहाँके जुड़ैए, हमरा नहि जुड़ैए, हम नहि दै छियै। तऽ कमेबै तब ने जुड़त। तऽ कमाइ तऽ छियै 400। एक दिन कमाइ छै 10 दिन बैठै छियै तऽ उएहमे पूर्ति हैत, उएहमे पूर्ति हैत। फेर चलै छै केना? पूर्ति रहै छै तऽ केना चलै छै? चलै छै केना? अहाँ दै छियै? फेर बेसी बाजू। अहाँ ने बेसी बाजू। देखै छै, देखै छै केना मुँह लगबै है, देखै छै कनि केहन मर्द भए गेल, केहन के? पकड़ के हम अखन तऽ ओ जी खींच ले, बाजत एक बेर तऽ। हाय हमरा खिचाब जी, हमरा खिचाब। अहाँके बड़का सार भेल। कैला एकरा से मुँह लगबै छै? तोरा इज्जत जेतऽ, कैला मुँह लगबै छै? अहाँ की चाहै छियै? हम बहिन के लऽ जाउ अपना गाँव, लऽ जाउ। लऽ जाउ तऽ लऽ जाउ तऽ लऽ जाउ। चल चल चल। पहिले अथी कऽ लिअ, पहिले कथी लऽ जाउ? पहिले कथी कऽ लिअ? हल्ला गुल्ला भेल तकर फैसला कऽ ले तब लऽ जायब। अरे नहीं नहीं, हाँ पहिले कऽ लिअ, पहिले सीधे लऽ जाउ। की फैसला करब कहू, कहू अहाँ की बात कहै? ई कहै छै बार बार आनि के दै लए, से बार बार ककरा पारल? कथी? मुर्गा डेली खेती। हम कहलियै सब्जी मंगा दै छियै सोयाबीन के, से नहि खायब हम। सोयाबीन के कहने छलियै आनि दै? हाँ। तऽ से बात बाजि नहि भेल, बाजि नहि भेल बौका नहि तऽ। आ कहते खाली मुर्गा मुर्गा, बौक जकाँ मुँह ताकैत रहता हमरा से खाली बहस। अरे सोयाबीन के आनि के देखिए किया नहि करतै? कब तऽ फेंक देबै तब आनि के हम की करबै? हँ गे दाइ। तऽ कथी करियै तऽ? हम सब दिन आलू सोयाबीन आलू सोयाबीन खाउ, कथी छी हाउ? मर्दबा के जुड़े नहि है। आँय कई दिन से कहै छी हमरा मुर्गा माछ खाय लए बड्ड मन लागल ये, आनि दिअ आनि दिअ, नहि के नहि सुने। आइ कोनो हमरा सब दिन आनि के दै है जे मर्दबा के छाती फटे है। अच्छा दाइ आइयो अब बुझियो, अहें कहियो सब दिन जे साग सब्जी खेतै आलू सोयाबीन खेतै मन उमटतै कि नहि उमटतै? 8 दिन पता आनिते छियै, 8 दिन पर। 8 दिन पर आनि दे। हाँ नहीं नहीं, फेन झूठ बाजैए, फेर फेन झूठ बाजैए, खा के अथी करैए, झूठ बाजैए। हमरा बहिन के झूठी बने। अरे हम जानै छियै सबटा किरदानी, हम जानै छियै। अरे छोटे छोटे ता से हमरा लग रहै यौ बचपने से। तऽ सब दिन एके रंग दिमाग रहत की? बुझै छियै एके रंग दिमाग चलै छै सब दिन की बदलै छै? से देख देखलो छै कनिए केना करे मर्दबा जीत दै है बात में। चुप रह कथी चुप? हमरा नहि रहै छै, चल कल एकरा से बहस करै छै, ई कोनो बात नहि बुझै वाला ह। कतऽ लऽ जइयौ, कतऽ लऽ जइयौ? तोरा नहिरो लऽ जेबौ तऽ बापू में हमरे 10 गो बात कहत। कते उठा लेलही, उठा के लऽ एलही, अगर जे मेहमानमा नहि भारी लगै छै तऽ कहि दै एना कह, जाके कतौ मरि जायब हम, लेकिन मर्द वाला नहि रहब। चुप बात करै है मारै वाला। समझाबै छियै, समझाबै छियै, समझतै किया नहि? कोनो बात होइए आस्ती से होइए। सबला हमही भारी भऽ गेल छियै, हमही छै भारी भऽ गेल सबला। नहि दाइ तू तू शान्त रह, हम समझा दै छियै तकर बाद। ले मान एनी आउ। बाजू। कहलहुँ हाँ हमर बहिन तऽ आब मुर्गा दुआरे रुसले यऽ। हाँ आब देखियौ अहाँ नहियो आनि के दै छियै तैयो हमर बहिन चलि जायत। तऽ की चाहै छियै? पर परिवार बसबै लए चाहै छियै कि नहि? हम तऽ बसबै लए चाहै छी। बसबै लए चाहै छियै? हाँ। देखियौ घर उजाड़े के कखनो नहि काम करी। हम उजाड़े लए नहि चाहै छियै। जेना भऽ तेना घर बसा ली। हम चाहै छियै इज्जत कमाइ लए, घर बचबै के चाहै छियै। अगर अहाँ घर बसबै लए हमरा बहिन के चाहै छी हाँ तऽ एना करू, होटल जाउ, होटल से 1 प्लेट मुर्गा के मांस आनि दियौ, खेतै हमर बहिन अपने खुश भऽ जेतै। ठीक छै, अहाँ कहै छियै तऽ हम मंगा दै छी। पाइ यऽ? पाइ तऽ छै कनि कमते। साला ने तऽ कोनो करबऽ के नहि यऽ, हरदम जेबी में रहबे करै छै। बात करै, ई लिअ 500 रुपया, अहाँ जाउ। ठीक छै ठीक। हमर नाम नहि कहबै से भाई देलक अहाँके 500 रुपया। से हम क्या कहिए? चुप चाप जाओ। ठीक छै हम जा। देखियौ दुनू तरफ से हम छी अखन। जाओ अब कोनो जाओ। ठीक छै ठीक, हम आने आबै छी। समय नहि लगेबै अहाँ। तुरते हम जाओ जल्दी। गेलो कतऽ कतऽ गेलो मरैला? दाइ एलिया उठ उठ। कथी कहै छ तू हमरा? कथी कहै छ तू? जे हल हला के बेग उठबै छै आइ निकलि जाइ छै आ भाय बाप के फोन कऽ दै छी। ई नीक केना हो गए? तऽ कथी करिए हम? छोट छोट बात खातिर लोग भाय बाप के सब दिन हम भात रखै छी छिपा में काटि काटि कऽ कि हमर घर वाला हे आइ लऽ कऽ आयत मुर्गा के मांस, आइ लऽ कऽ आयत, हे आइ दूगो अंडे लऽ लेत तऽ ओहि जरे खा लेब, लेकिन कहियो नहि लऽ कऽ अबै है, कहियो नहि। चुप, तोरो में बड़का गलती हो, तोरो में गलती हो। कथी हमरा में गलती? तू जब जानते छी आ ले मानो कहै छथुन कि 8 दिन पर हम आइने दै छियै, आइन दे हो ना। झूठ बजे हो, झूठ बजे हो। ले मान झूठ बात तू सही बात बा गे। हम बहिन पक्ष से हम नहीं लड़े ला चाहे छी। हम चाहे छी हमर कने तो बहिन के घर बैस जाए, हम ये चाहे छी। तो हम कथी चाहे छी? हमर घर नहीं बसे आय कि कते हम बर्दाश्त करे सब दिना? कहियो मर देबो तो बात बुझते नहीं। फट तू तो जानते छी हमर घर वाला एगो मजदूर आदमी है, मजदूर क्लास के है, 400 रुपया कमाइया तब घर परिवार चलिया। तू जाने छी के ना जाए? 400 में 200-300 के मुर्गे माछ खा लेते तो कते बचते? 100 रुपया बचते। ओहिमे परिवार तोरा मेंटेन कऽ सकै हो? कऽ सकै 100 में? बात न गई। ताहि दुआरे दाइ लिमिटे मोताबिक कोनो काम करी हो। जब तेबे क्षमता रहे ओतबे टांग पसारी ओतबे फरमाइश करी। गेलो कतऽ कतऽ जाके सटि गेलो? गेल ही बात समझलिए बुझलिए गेलै नमनमा होटल से आने ला मुर्गा, होटल से आनि दे खा लिया। हमरा नहीं लगे आइ तारीख के बाद आना नहीं करी है। हमरा विश्वास नहीं होय हो। अरे आनतै हम छी ना। मुगिया भाई के जे कहलक हम से सर्दी किनबा के रगड़ कऽ के अनबा लेलक हमरा से। भए के फोन कऽ के आ तोते अनबा लेलक हन। ले मान लियो लियो खिया दियो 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 हमरा बहिन के। कथी है? मुर्गा छै। नीचा में खोली। मुर्गा छै? हाँ नीचा में। और बेटा पानी में मुर्गा एतै? ए मुर्गा होटल के है त एनाहिते डिब्बा में पैक कऽ के दै ही, बुझलिही? देखी गे my गे my ले खो। एहन बनबो करतो तोरा हाथ से। अब बढ़िया के लेबै। तू तू देला पैसा? अरे हम कहाँ देलियै? खैर तू यहाँ दो, हमरा कोन मतलब है? हम देलहुँ ना खाइ से मतलब, खाइ से देखो। हां ला भात आ देखो हमरा सामने में, तकर बाद बुझबो। ठीक छै, सब दिन के हम भात रखै छलियै कि हम खाइब मुर्गा के मांस आ भात। ला न भैया, भैया ला पहिले तू खा ले। जे हम नहीं खाब लेमन के दिए तू खो। नहीं हम नहीं खाब। हम नहीं तो एकरा नहीं खाना मन करे माछ मांस खाइ के नहीं करे। हमरा सब्जी सब निक लागे। ला दोनों भाई बहन खा ले छियै। ओह खो, हमरा नहीं खाइ के मन करे। तोरा जा, ओना तोरा भौजी खिबैत होत, जा नहीं खा। गे का सासुर काल्हे गेल छलहुँ गे, इएह सब हमरा खियलक सासुर में। की कहियो तोरो? खो खा ले। आइ तारीख के बाद एना नहीं करी है, बुझले कि नहीं? आ कोनो चीज ला रुसल नहीं कर। आ बार बार रुसैत रहै छै। आ लोक के तऽ देखौंस करबे नहीं कर। आइ गे लोक चाहता एरोप्लेन पर, तऽ एरोप्लेन पर तू कभी काल्हि भेने चलै। भैया से कहाँ कहै छै? एकर मौसी रा कहै छलै कते नीक लगै खाइत। माय गे my लगै कि भरताओ खो भरताओ। लगै जेना खुआ मली देखा रहल छी तेहने लगै है। लमान हां समझा बुझा देलियै। आब से अगर एना करत तऽ अहाँ हमरा खाली कहब। ओकरा से पहिले हम फोन करब। हाँ हाँ ये अटल रहू। ओ भैया कह एक हफ्ता में एक दिन आनि दे कह। गे आनि देतौ अखन के आनि देलकौ दोसर गोरा। ले मान कते कहला पर झगड़ा केला पर। हमर बहिन कहै, हमर बहिन जे कहैया से सहिए बात कहैया। किया नहीं एको हफ्ता पर आनि दै छियै? अखन छल हमरा पास तऽ हम चोरा के बहिन से रुपैआ देलहुँ आ तब आनि देलियै। देलियै तो हम कहाँ किछु नहि देलियै। तऽ एनाहिते करबै हफ्ता में कम से कम चेंज कऽ देबै ने। एक हफ्ता के बाद अहाँ मुर्गी आनि लेब, फेर दोसर हफ्ता में अहाँ माछे आनि लेब, तेसर हफ्ता में खस्सी के मौसे आनि लेब। अरे कम से कम हफ्ता में जे खेना रहे से हफ्ता में, लेकिन जे बात ही खाई। ठीक छै तऽ हम मंगा के आ एगो एगो खेना एहन होइ कि रोजे रोजे खेलक तऽ रोज रोज वाला बात छोड़ि दियौ, हफ्ता में कम से कम दियौ आनि के। आ नहि तऽ रगड़ केलकै तऽ कहै छै रोज हमरा चाही, तऽ रोज हम कतऽसँ देब? यौ बियाह के लिए तऽ काबू राखियौ, काबू। केना परिवार रहतै नहि रहतै, कै पर खुश रहतै नहि रहतै, ओहि पर ध्यान दियौ। इने परिवार कऽ लेलहुँ, परिवार के जे शौक मनोरथ है से पूरे नहि केलहुँ, से वाला बात कखनो नहि। पूरा कहाँ नहि करै छै? अहाँके कोनो शिकायत करलक? आब कथी कहै है भैया, कथी कहै है? नहीं कुछ कहै है, समझ गेलियै ना? हम जाइ छी, हमरा चलै छी, हमरा कतऽ जाइ छ? गे जाइ छी गे महींस दुहै के, बाबू के दुहै नहि दै महींस, बुझले? दुहै नहि दै, कर लथार मार दे। समझा देलक कि ने? समझा देली, तू समझ जो, एना नहि करिहे। अच्छा ठीक छै। हाल हाली बेग तेग लऽ के नहि विदा भऽ जइहे। ठीक छै भैया, जा चलै छी लेमान। ठीक छै, ठीक छै, जा भैया, गोर लगै छै। आ निके रह, निके लेमान। हाँ आबै, कुछो कर त फोन करब। ठीक है लेमान, चलै छी। है अहाँ सब की टुकुर टुकुर ताकै छी? आँय की टुकुर टुकुर ताकै छै यौ? अरे श्यामो में झगड़ा भेलै, आब उएहमे रुस्सा फूली भऽ गेलै। हमर बहिन की केलकै, बेग उठेलकै, सोझे कहलकै हम नहिरा जाइ छी। ओ तऽ शुक्र मनाउ कि हमरा फोन कऽ देलक पहिले, तब ने एलियै, समझा बुझा देलियै। यौ बियाह करै छी तऽ देहमे कुब्बा राखियौ, बहु की मांगैया नहि मांगैया ओहिके पूर्ति करियौ, आ नहि पूर्ति करबै तऽ एनाहिते ने हैत यौ, बेग उठायत आ सोझ चलि जायत, एनाहिते ने हैत। ताहि दुआरे जेहन गलती हमर नेमहनमा केलखुन ओहन गलती अहाँ सब नहि करब। बियाह केने छी, बहुके रखने छी, तऽ पैसा जेबी जेबीमे भरिके राखब।